आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छै कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन क सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत क रहल छी। कृपया क क देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरे। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। आदि में बचन छलौं, बचनक संग छलौं। आदि में बचन छलौं, बचनक संग छलौं। बचन से सब किछ आही बनेलौं, बचन से हमरा उद्धार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब पुनः अध्ययन करबाक लेल उपस्थित छी। आजुक दिन हमरा सब याकूबक पोथी तकर दोसर अध्याय 14 पद सँ लऽ कऽ 26 पद धरि देखब। तहन आउ आजुक दिन हमरा सब याकूब के पोथी के दोसर अध्याय के 14 पद के पढ़ि कऽ आरम्भ करब। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तऽ हमरा संगे अहूँ खोलि लिअ आ देखियौक। हे हमर भाइ सब, जँ केओ ई बाजे के जे हमरा विश्वास अछि आ ओ कर्म नहि करैत होइक तऽ एहिसँ की लाभ? की एहन विश्वास कहियो हुनक उद्धार कऽ सकैछ? एकटा बड पैघ प्रश्न चिन्ह एहिठाम याकूब दऽ रहल छथि। हमरा लोकनि देखलहुँ याकूबक पोथी दोसर अध्याय तकर 14 पद के। याकूब व्यवस्थाक कर्मक ऊपर गप कऽ रहल छथि। ओ तऽ बस एतबे बाजि रहल छथि जे केओ अहाँक विश्वासक जँ परखैके इच्छा राखैत छथि तहन ओ कोना परखताह जाबे धरि अहाँ विश्वासक द्वारा कर्म नहि करबीक। आ जाहि विश्वासक विषय में एहिठाम याकूब गप कऽ रहल छथि ओ थिक भविष्यवाणी, अर्थात भविष्य में होबऽ वाला काजक ऊपर विश्वास। एहि बातक के अनुमोदन पौलुस ठीक एहि बात सँ करैत छथि। जहन ओ एहि तरह कहैत छथि पहिल कुरिन्थियोक पोथी 15 अध्याय के पद 2 में ओ एहि बातक ठीक ठीक एहि रीति सँ अनुमोदन कऽ रहल छथि। आ तकरा बाद ओ एहि बातक दोसर कुरिन्थियोक पोथी तकर 13 अध्याय आ तकर 5 पद में सेहो कहैत छथि। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तहन अहाँ एहि बातक पढ़ि कऽ देख सकलहुँ हेँ आ सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। हुनके द्वारा अहाँक उद्धारो होइत अछि। आ जँ एहि सुसमाचारक जे हम अहाँके सुनौने छलहुँ हेँ स्मरण राखैत छी आ नहि तऽ अहाँक विश्वास करनाइ व्यर्थ भऽ गेल। पहिल कुरिन्थियोक पोथी 15 अध्याय तकर 2 पद। तकरा बाद आगाँ हमरा लोकनि एहि तरह देखैत छी, अपना आपके परखियौक जे विश्वास में छी कि नहि। ध्यान दियौक, ओ एना बाजि रहल छथि कि अपना आपके परख कऽ देखियौक जे विश्वास में छी कि नहि। अपना आपके जाँचियौक कि अहाँ अपना विश्वास में नहि जानैत छी जे मसीह में अर्थात यीशु मसीह में अहाँ में छथि, नहि तऽ अहाँ जाँच में निकम्मा निकलि सकलहुँ हेँ। दोसर कुरिन्थियोक पोथी तकर 13 अध्याय आ तकर 5 पद एहि बातक बड स्पष्टताक साथ बखान करैत अछि। एहि तरह अहाँ एहिठाम बाजि सकलहुँ हेँ कि याकूब आओर पौलुस विश्वास आओर विश्वासक फलक विषयमे गप कऽ रहल छथि। याकूब विशेष कऽ कऽ विश्वासक फलक ऊपर जोर दऽ रहल छथि आ विश्वासक फल हमरा सभक कर्मक अनुसार हैत, एहिमे संदेह नहि। हमरा सभक सबसँ पैघ मुश्किल इएह भऽ जाइत अछि कि हमरा सब लोकक प्रभु यीशु मसीह ग्रहण कयने छी कि नहि। अर्थात जँ हमरा सब अखन धरि प्रभु यीशु मसीह के ग्रहण नहि कयने छी ताबे धरि हमरा लोकनि एहि समस्यामे रहब, किएक तऽ विश्वास आओर विश्वासक फल आ कर्म ई तीनों बात हमरा सभक जिंदगीके लेल निरर्थक रहत। एहि दिस मण्डलीके इशारा कऽ रहल छथि कि समस्त मण्डलीके सर्वप्रथम एहि बातक ऊपर विश्वास राखऽ पड़तनि जे प्रभु यीशु मसीह एखनो हुनका बीचमे विद्यमान छथि, अर्थात ओ सब एखनो प्रभु यीशु मसीहमे कमजोर नहि भेल छथि आ इएह हुनक आशा छनि। एहि युगमे रहू बा कोनो युगमे रहू, जाहि युगमे परमेश्वर अहाँके संसारमे मनुख बना कऽ पठौने छथि, लोक मसीह के प्रति सजग रहैक एहि बातक विषयमे पवित्र पोथी बाइबिल बाजि रहल अछि। आजुक युगमे शैतानक काजक राखने छलाह जे प्रभुके पाछाँ नहि भागैक आ प्रभुके पाछाँ लोक नहि चलैक। यैह विविधनात्मक वाद एहि विधामे सन्मुखमे आबैत अछि। पौलुस और याकूब शिक्षा देने छथि, अर्थात शिक्षा देबामे बड पारंगत छलाह, प्रभुके प्रेममे छथि। एहि द्वारे हुनका सभक लगमे, अर्थात एहि दुनू मनुखक लगमे, एहि दुनू प्रेरितक लगमे प्रभु यीशु मसीह के महान प्रेम रहनि। पौलुस कर्मक बात करैत छथि, तहन ओ व्यवस्थाक काजक विषयमे गप करैत छथि। ओ रोमियोक पत्रीमे तकर 3 अध्याय तकर 20 पदमे एहि बातक कहैत अछि। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहाँ देख सकलहुँ हेँ रोमियो पोथी तकर 3 अध्याय आ तकर 20 पद। किएक तऽ व्यवस्थाक काजसँ कोनो प्राणी हुनका सन्मुखमे धर्मी नहि ठहरताह, एहि दुआरे जे व्यवस्थाक द्वारा पापक पहिचान होइत अछि। एहि बातक हमरा लोकनि देखैत छी रोमियो पोथी तकर 3 अध्याय आ तकर 20 पदमे। एहिठाम ओ बाजि रहल छथि जे व्यवस्था तऽ आबैक रहैक, परमेश्वर पठा देलनि, मनुख जातिके व्यवस्था दऽ देलनि। ई एहि बातक पहिचान करा देत अछि जे अहाँ बा हम पापी छी और हमरा सब गोटेके एकटा उद्धारकर्ताके जरूरत अछि, आर ओ उद्धारकर्ता आर दोसर केओ नहि, ओ प्रभु यीशु मसीह थिकाह। याकूब और एकटा बातक कहैत छथि आ ई बात व्यवस्थाक बातसँ बड्ड हटि कऽ अछि। ओ 10 पदमे एहि तरह लिखैत छथि, किएक तऽ जे केओ समस्त व्यवस्थाक पालन करैत छथि आ मात्र एकटा बातमे चूक कऽ जाइत छथि, ओ समस्त बातमे दुखी ठहरि चुकलाह। याकूबक पोथी तकर 2 अध्याय आ तकर 10 पद एहि बातक कहैत अछि। पौलुस एहि बातक बाजि रहल छथि जे मनुखक उद्धार हुनक कर्मक द्वारा नहि, मुदा प्रभु के अनुग्रहक द्वारा, यीशु के अनुग्रहक द्वारा भेल अछि बा भऽ सकैछ। मनुख केतबो पक्का किएक नहि काज करथि, मुदा ओ परमेश्वरक अनुग्रहसँ वंचित भऽ कऽ किछु नहि कऽ सकैत छथि। एहि बातक ऊपर संत पौलुसके बड पक्का विश्वास रहनि आ ओ एहि बातक शिक्षा अपन पोथीमे देने छथि। व्यवस्थाक आज्ञा पालनक विषयमे ओ गप कऽ रहल छथि आ ओ ई नहि बाजि रहल छथि कि अहाँ नीक रीतिसँ ओहि बातक पालन नहि करियौक, अर्थात आज्ञा पालनक ऊपर बड सत्यताक साथ ओ गप कऽ रहल छथि आर ओहि बातक बता रहल छथि कि कहियो हमरा सभक परमेश्वरक आज्ञाक उल्लंघन नहि करबाक अछि। गलतियों पोथी तकर 2 अध्याय आ तकर 16 पदमे पौलुस एहि कथाके बड स्पष्टतामे बाजैत छथि। गलतियों पोथी तकर 6 अध्याय तकर 9 पदमे सेहो एहि बातक ओ बाजने छथि। हमरा सब नीक काज करऽमे साहस नहि छोड़ी। ध्यान दियौक, संत पौलुस बाजि रहल छथिन कि हमरा सभक नीक काज करऽमे साहस नहि छोड़बाक अछि। तेँ एहि द्वारा एहिठाम एहि तरह लिखल गेल अछि कि हमरा सब नीक काज करऽमे साथ अर्थात साहस नहि छोड़ियैक, किएक तऽ जँ हमरा सब ढिल्ला नहि पड़ब तऽ ठीक समय पर कटनी काटब आ ओ समस्त काज बा बड सकारात्मक रूपमे सकारात्मक विधामे देख रहल छथि। अपन महान काज ओ कऽ रहल छथि, अपन महान धार्मिकताके विषयमे ओ गप कऽ रहल छथि जे धार्मिकता हुनका प्रभु यीशु मसीहके दिससँ भेटल रहनि। गलतियों पोथी तकर 6 अध्याय तकर 6 आ 7 पदमे अहाँ एहि बातक देख सकलहुँ हेँ, किएक तऽ ओतौ एहि बातक बताओल गेल अछि। आ तकरा बाद गलतियोक पोथी 5 अध्याय तकर 6 पद में सेहो एहि बातक ऊपर गप भेल अछि। आब जे वचनक शिक्षा पाबैत छथि ओ समस्त नीक वस्तुमे सिखाबऽ वला के भागी करिक। धोखा नहि खायब, परमेश्वर ठट्ठामे नहि उड़ावल जा सकैछ। एहिठाम हमरा लोकनि देख रहलहुँ हँ गलतियोक पोथी तकर 6 अध्याय तकर 6 पद आ 7 पद के। एहिठाम 7म पद एहि तरह कहैत अछि, धोखा नहि खायब, परमेश्वर ठट्ठामे नहि उड़ावल जा सकैत छथि, किएक तऽ मनुख जे बग करताह वएह ओ काटता। प्रेरितक पोथीमे ओहि बातक बड़ स्पष्टतामे प्रभागी बनौने छथि। अर्थात एहि प्रभागमे जहन ओ याकूबक कर्मक ऊपर गप कऽ रहल छथि तहन ओ विश्वासक काजक विषयमे बता रहल छथि। संत पौलुस विश्वासक काजक ऊपर गप कऽ रहल छथि। गलतियोक पोथी तकर 5 अध्याय तकर 6 पदमे हमरा लोकनि देखै छी कि पौलुस एहि बातक कहै छथिन। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तऽ हमरा संगे देखियौ गलतियोक पोथी तकर 5 अध्याय आ तकर 6 पदके। मसीह यीशुमे खतना वा खतना रहित किछु नहि, अर्थात तकर कोनो काज नहि अछि, मुदा मात्र विश्वास जे प्रेमक द्वारा प्रभाव डालैत अछि। ध्यान दियौ, एहिठाम ओ बाजि रहल छथि आखिरी प्रभागमे कि मुदा मात्र विश्वास जे प्रेमक द्वारा प्रभाव डालैत अछि। प्रभु यीशु मसीहमे व्यवस्था आ खतनाक कोनो खास अर्थ नहि छनि, आ ओ तऽ विश्वासक परक अछि जकरा द्वारा मनुख पिताक सन्मुखमे जानल जेताह। प्रभुके एकटा महान दास कहैत छथि, केवल विश्वास अहाँके बचा सकैछ। दोसर गपमे मात्र विश्वासेटा अहाँके बचा सकैछ। आ जँ अहाँ विश्वासक कर्ममे नहि राखैत छी, अहाँके विश्वास अधूरा अछि। आजुक युगमे मण्डलीमे बहुत भविष्यवाणी करऽवला विश्वासी सब छथि। ओ जरूर जीवित छथि, मुदा हुनका सभक विश्वास मुअल छनि। ओ बस नाम मात्रक लेल जीवित छथि, किएक तऽ जे बात प्रभु वचन मना करैत अछि ओ वही काजक कऽ रहल छथि। एक बेर एक गोटे हमरा एहिठाम आबि कऽ एहि बातक बाजली, अपन रविवासरीय शिक्षासँ ओ कोनाक विश्वासी भऽ सकलहुँ हेँ जँ हम एखनो बारम्बार पढ़लाक बादो हुनका नहि बुझैत छियनि। शिक्षक एहि बातक हुनका बता रहल छलनि, ओ एहि बातक सुनि रहल छलाह। अर्थात ओहिठाम मण्डलीमे किछु धियापुता रहथि जे रविवारीय एहिठाम बाइबिल अध्ययन समारोहमे समूहमे ओ सब सम्मिलित भेल छलाह। रोमियोक पोथी तकर 8 अध्याय तकर 5 पद एहि बातक देखौने अछि। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहाँ देख सकलहुँ हेँ, किएक तऽ दैहिक मनुख देहिक कथा पर मोन लगाबैत छथि, मुदा आध्यात्मिक आत्माक कथाक ऊपर मोन लगाबैत छथि। आब तऽ स्पष्ट भऽ गेल होइते कि मनुख कोन तरह प्रभुक लगमे आबैत छथिन वा कोन तरह हुनकासँ अलग भऽ जाइत छथिन। रोमियोक पोथी तकर 8 अध्याय तकर 5 पद एहि बातक बताबैत अछि, किएक तऽ दैहिक मनुख देहिक कथा पर मोन लगाबैत छथि, मुदा आध्यात्मिक आत्माक कथाक ऊपर मोन लगाबैत छथि। आ जँ अहाँ प्रभु परमेश्वरक धियापुता छी वा अहाँक अपन बाट अछि तहन अहाँ एहि तरहक काज नहि करबैक। रोमियोक पोथी तकर 8 अध्याय तकर 7 पदसँ लऽ कऽ 9 पदमे एहि बातक संत पौलुस बड स्पष्टतामे बखान कयने छथि। एकर मतलब इएह भेलैक, एकर अर्थ इएह भेलैक कि पवित्र पोथी बाइबिलमे समस्त बातक बड स्पष्टताक साथ बखान कयल गेल अछि। दुःखक कालमे ओ एक गोटेके बजौताह आ एक गोटेके छोड़ि देता से नहि, ओ दायित्वके बुझैत छथि आओर अहाँके दायित्वक ओ सम्हारि कऽ राखि लेथिन। अर्थात एकटा दुखी मनुखके हुनक दुःखसँ अलग कऽ देथिन। एहि लगमे लागले ओ सात्विक आधार पर ओहि व्यवस्थामे दुःख आनि कऽ मनुखक बढ़ाबैत नहि छथि। अर्थात जे बात हुनका लगमे चलि रहल छनि कलीसियाके सम्हारि कऽ रखबाक जरूरत अछि। मान लियौ कलीसियामे बहुत लोक कमजोर छथि, बहुत लोग एम्हर ओम्हर जायवला छथि, तकर मतलब ई नहि भेलै कि हुनका मसीहके प्रेमक जरूरत नहि छनि। अनेरे हुनका एम्हर ओम्हर नहि जाय दियौक आ नहि बेसी हुनक बातक बात कऽ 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 अर्थात हुनक शिकायत कऽ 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 हुनक मनक रिसिया नहि दियौक, किएक तऽ एहि बातसँ कलीसिया कमजोर होइत अछि आर सत रूपे अहूँ एहि कारणक लेल एहि पापक लेल दोषी ठहरावल जायब, किएक तऽ हुनक सान्निध्यमे अर्थात मसीहके सान्निध्यमे ओ आबि सकैत छलाह जँ अहाँ सकारात्मक विधासँ हुनका सङ्गे कोनो तरहक पकड़ बनेबाक प्रयास करतिक। मुदा अहाँ पकड़ तऽ नहि बनेलहुँ हेँ, अनेरे बैस कऽ हुनक शिकायत करनाइ आरम्भ कऽ देलहुँ हेँ। पौलुस और याकूब एहि कथा के बाजि रहल छथि जे दुनू अपन अपन विधाक पारंगत विश्वासी छलाह। दोसर गप में पौलुस और याकूब एहि कथा के, एहि विधा के बड पारंगत विश्वासी रहैत। आ जँ केओ भाई व बहिन नंगे उघारे हुएक और हुनका प्रतिदिन भोजनक घटी हुएक और अहाँमे सँ केओ हुनका सँ बाजैक, कुशल सँ जाउ और गरम रहू आ तृप्त रहू, मुदा जे सब वस्तु देहीक लेल आवश्यक अछि तकरा अहाँ हुनका नहि दियौक तऽ एहिसँ की लाभ। याकूबक पोथी तकर दोसर अध्याय 15 पद आ 16 पद एहि बातक कहैत अछि। नीक आ आत्मिक बात मात्र लोकक पेट नहि भरैत अछि। एहिठाम जेनाकि हमरा लोकनि आरम्भेमे देखने छलहुँ हेँ कि याकूब बड व्यवहारिक मनुख छलाह आरो बड व्यवहारिक रूपे गप करैत छथि। आत्मिक भावके ओ व्यवहारिक रूपे हमरा सभक जिंदगीमे व्यवस्थित भऽ कऽ देखऽ चाहैत छथि। मोन लोकक एहि दिस दया आबैत अछि। दोसर गपमे आन लोकक एहि बातक देख कऽ दया आबि सकै छै और अहाँ विश्वासी छी, अहाँके दया नहि आबि रहल अछि, जहन कि ओ अहीँके बीचके भाय बहिन छथि। ओ जरूर विश्वासमे तऽ छथि, मुदा विश्वासी मात्र कहाबैत छथि आ हुनका हृदयमे मसीहके हृदय अखन धरि निवास नहि करैत छनि। हमर मित्रवर, जीवित विश्वास ओहि कथाक अंगीकार करऽवला मनुख होइत अछि। ध्यान दियौक, जीवित विश्वास ओहि कथा के अंगीकार करऽवला एकटा सात्विक मनुख होइत अछि जे अपन अभिव्यक्ति में कार्यात्मक रूपे ओहि बातक लागू कऽ दैत छथि। जे अहाँक मंडली में कमजोर छथि हुनक ओ सहायता तन मन आ धन तीनों सँ कऽ रहल छथि। यूहन्ना रचित सुसमाचार 13 अध्याय के 35 पदक जँ देखबै तऽ पायब कि प्रभु यीशु मसीह कहैत छथि, एहि तरह समस्त मनुख ई जानि लेताह जे अहाँ हमर विश्वासी छी आ जँ अहाँ एक दोसर गोटेसँ प्रेम राखैत छी। बड स्पष्ट अछि। एहिठाम प्रभु यीशु मसीह बाजि रहल छथि कि जँ अहाँ एक दोसर गोटेसँ प्रेम राखैत छी तऽ लोक बुझि जायत कि सत्य रूपे अहाँ विश्वासी थिकहुँ हेँ। आ एहि बातक संत पौलुस रोमियोक पोथी तकर 13 अध्याय के 8 पद में बाजि रहल छथि, आ जँ अपना में प्रेम राखब तऽ एहि बातसँ सब केओ जानि जेता जे अहाँ हमर चेला थिकहुँ हेँ। आर एहि बातक यूहन्ना रचित सुसमाचार 13 अध्याय के 35 पद में सेहो कहल गेल अछि। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहाँ देख सकलहुँ हेँ। हम अहाँक लग राखि रहलहुँ हेँ रोमियो पोथी तकर 13 अध्याय के 8 पद के। अपना के प्रेमक छोड़ि कऽ आर कोनो बात में केकरो कर्जदार नहि होइब। ध्यान दियौक, आपसक प्रेमक छोड़ि कऽ आर कोनो बात में केकरो कर्जदार नहि होइब, किएक तऽ जे दोसरा से प्रेम राखैत छथि ओ व्यवस्था के पूरा कयने छथि। रोमियो पोथी 13 अध्याय के 8 पद एहि बातक कहैत अछि। एहिठाम बात ई अछि जे अहाँ प्रभु छी आ प्रभुता अहाँक ऊपर अछि। दोसर गप में अहाँ अपन प्रभु के भऽ गेलहुँ हेँ आ हुनक प्रभुता अहाँक जिंदगी में आबि गेल अछि। एहि दुआरे अहाँ अब प्रभु के लोक कहाबैत छी और अहाँक हृदय में प्रभु छथि। एकर अनेरे कोनो बातमे दोसर तरह अर्थ नहि लगेबाक अछि बा एम्हर ओम्हर लऽ जाकऽ एहि बातक नहि सिखबाक अछि, किएक तऽ हमरा सभक अपन अपन विश्वासक परख करबाक अछि आर एहि विधामे आगाँ जेबाक अछि। हमर हृदय ओहिमे सँ बहुत गरम भऽ जाइत अछि जहन हमरा सब ओहि कालमे केकरो मदद करियैक, किएक तऽ सब केओ अपन विश्वासक परीक्षा नहि दऽ सकैत छथि। विश्वासक परीक्षा देनाइ ओतेक आसान गप नहि थिक जतेक हमरा लोकनि पढ़ि सकलहुँ हँ बा बाजि सकलहुँ हेँ। एहन लोकक हम धन्य कहैत छियनि जहन ओ लोक सहायताक लेल बड नीक हाथ आ नीक रीतिसँ स्वयंके समर्पित कऽ दैत छथि। ओ व्यवस्थाक कालमे, अर्थात जे प्रभु हुनका व्यवस्था देने छथि ओहि कालमे जहन ओ आबैत छथि तहन प्रभुक बातक अपन जिंदगीमे अक्षरशः लागू कऽ दैत छथि। अहाँके विश्वास वास्तविक अछि कि नहि, ई तऽ एकटा सकारात्मक विधा थिक, तकरा अहाँ स्वयं परख कऽ आ जाँचि कऽ देख सकलहुँ हेँ। ओही तरह विश्वासो जँ कर्म सहित नहि होइक तऽ अपन स्वभावमे मुअल अछि। की केओ बाजि सकैत छथि जे अहाँके विश्वास अछि आओर हम कर्म सेहो कठोर कऽ रहल छी? अहाँ अपन विश्वासक हमरा कर्मक बिनु तऽ देखा दिअ आर हम अपन विश्वास अपना कर्मक द्वारा अहाँके देखायब। याकूबक पोथी 2 अध्याय तकर 17 पद और 18 पद में एहि बातक हमरा लोकनि सत्यापित होइत देखैत छी। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तहन अहाँ एहि बातक देखा सकलहुँ हेँ। आब कने हमरा लोकनि देखब विश्वास के, अर्थात विश्वास बिनु कर्म मुअल अछि। दोसर गप में अर्थात विश्वासक बिनु कर्म मुअल अछि। विश्वास मुअल अछि किएक? किएक तऽ बचेबा वाला अर्थात प्रभु यीशु मसीह पर अहाँके विश्वास अखन कमजोर भऽ गेल अछि। बचबऽ वाला विश्वास ई दुनू कर्मक जन्म दऽ दैत अछि, अर्थात उत्पन्न कऽ दैत अछि। और एहि बातक उपसंहार अहाँके याकूबक पोथीमे बताओल गेल अछि, अर्थात पढ़ाओल गेल अछि। उदाहरणार्थ ओ विश्वासक फलक विषयमे गप कऽ रहल छथि। पौलुस विश्वासक बढ़ैके विषयमे बाजि रहल छथि, अर्थात विश्वासक बढ़ेबाके जरूरत अछि। अर्थात ई दुनू आदमीके अलग अलग अभिव्यक्ति रहनि, मुदा पौलुस और याकूब एहि बातक तऽ कहैत छथि जे विश्वास अहाँक उद्धार करैत अछि, आर ओ विश्वासक फलक ऊपर गप कऽ रहल छथि। गलतियों पोथी 5 अध्याय तकर 22 पद में हमरा लोकनि विश्वासक फलक देख सकलहुँ हेँ। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ हमरा संगे देखियौक गलतियों के पोथी तकर 5 अध्याय आ तकर 22 पद। एहिठाम एहि तरह बखान कयल गेल अछि। मुदा आत्माक फल, ध्यान दियौ, मुदा आत्माक फल प्रेम, धीरज, आनंद, शांति, कृपा, भलाई, विश्वास अछि। एहिठाम बड स्पष्ट भऽ गेल कि जँ अहाँ वस्तुतः विश्वासी छी आर अपन भाई बहिनीक चिंता राखै छी तऽ तकर की चिन्ह होइत एहिठाम पवित्र बाइबिल स्पष्ट कऽ दैत अछि। प्रभु यीशु मसीह कहैत छथि जे हम तऽ दाखलता आर अहाँ ठाहर छी, आ जे केओ हमरामे बनल रहत हम हुनकामे बनल रहबनि, आ जे ठहर हमरामे बनल रहत ओ बेसी फलक अनताह। यूहन्ना रचित सुसमाचार 15 अध्याय के पद 5 एहि बातक कहैत अछि। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहाँ देख सकलहुँ हेँ यूहन्ना रचित सुसमाचार 15 अध्याय के 5 पद। एकटा सेवक एक बेर भविष्यवाणी कयलाह जे बहुत लोग मसीह में आबि रहल छथि। तहन केओ हुनकासँ पुछलनि कि अहाँके मण्डलीमे एकटा आदमी आबि रहल अछि कि नहि, से अहाँ बाजियौक। अनेरे की भऽ रहल अछि तऽ अहाँ ध्यान दऽ दैत छी, मुदा अहाँके मण्डलीमे की भऽ रहल अछि तकरा पर अहाँ चिन्ता नहि करैत छी। ई कर्मक नहि भेल, अर्थात ई विश्वासक काज नहि भेल। बिनु काजक विश्वासक साबित करनाइ अनहोना अछि। एहि तरहक घटनाक्रम एहि संसारमे होइत रहैत अछि, आ जाबे देर ई संसार रहतैक होइत रहतैक, जाबे देर अहाँक जिंदगीमे प्रभु यीशु मसीहक निवास नहि हैत। अहाँक विश्वास अछि जे एकटा परमेश्वर छथि तऽ अहाँ नीक करैत छी। दुष्ट आत्मा सेहो विश्वास राखैत छथि और ओ थरथराबैत सेहो छथि। याकूबक पोथी 2 अध्याय के 19 पद एहि बातक बाजैत अछि, कहैत अछि। ढेर सेवा करलाक बाद विश्वासक ओ गवाही दऽ रहल छथि, किएक तऽ दुष्ट आत्मासँ ओ विश्वास राखैत छथि से नहि, अर्थात ओ बाजि रहल छथिन कि दुष्ट आत्मा सेहो एहि बातक ऊपर विश्वास राखैत छथि कि केओ सर्वशक्तिमान छथि जे हमरा एम्हर ओम्हर कऽ दऽ सकैत छथि, अर्थात हुनका सन्मुखमे हमर किछु नहि चलत। मुदा दीन आ निकम्मा मनुख की अहाँके सेहो एहि बातक नहि जानैत छी जे कर्मक बिनु विश्वास अधूरा अछि? याकूबक पोथी तकर 2 अध्याय तकर 20 पद एहि बातक कहैत अछि। मुदा हे निकम्मा मनुख, की अहाँ एहि बातक सेहो नहि जानैत छी जे कर्मक बिनु विश्वास अधूरा अछि? हम अहाँक लग पढ़लहुँ हेँ याकूबक पोथी 2 अध्याय के पद 20 के, विश्वासक बिनु कर्मक महत्व नहि अछि, मुदा ओ तऽ अधूरा अछि, आ जतऽ धरि विश्वासक काज एखनो भऽ रहल अछि ओ नीक भऽ सकैछ, किएक तऽ विश्वास परमेश्वरक ओहि आत्माक विषयमे बताबैत अछि। एहि कथाके बाजल जा सकैछ वा बताओल जा सकैछ। आब याकूब विश्वासक गवाही देबऽ जा रहल छथि। एहिठाम ओ वास्तवमे एहि प्रकारक उदाहरण दऽ रहल छथि। एहि तरह अहाँ देखलहुँ जे मनुख मात्र विश्वासेसँ नहि मुदा कर्मोसँ धर्मी ठहरैत छथि। एहि बातक हमरा लोकनि याकूबक पोथी 2 अध्याय के 24 पद में सिद्ध होइत देखैत छी। एहि बातक संत पौलुस बाजि रहल छथि कि हमरा सभक विश्वास कर्मक फलक कारणे देखाइ पड़ैत अछि। अब आजुक अध्ययन अहाँ हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ दोसर दिन दोसर कार्यक्रममे अहाँसँ पुनः भेंट हैत। यीशुक नेह अहाँ सभक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।